कार्यक्रम चुनावी चर्चा परिचर्चा में अपने के स्वागत अछि। हम संजीव, अखन अपने सब देख रहल छी टीवी टुडे। अघन 4 गते प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा के चुनाव छै, सब गोटे के बुझल अछि। एहिमे बहुत प्रतिस्पर्धी सब अपन अपन भाग्य आजमा रहल छथि। हुनका सबके ओ सब कोनो गोटे स्वतंत्रसँ तऽ कोनो गोटे पार्टीसँ करैत मध्य प्रदेशमे अखन स्वतंत्र उम्मीदवार सबके संख्या सेहो बढ़ैत गेलैए। देखल गेलै जे विगतमे स्थानीय तहके चुनावमे जे स्वतंत्र उम्मीदवार सबके जे विजयी होबऽके जे एकटा लहर आयल, ओहिमे अखनो जे प्रतिनिधि सभाके या प्रदेश सभाके चुनावमे स्वतंत्र उम्मीदवार सबके संख्या बेसी देखल गेलैए। बागी उम्मीदवार सब सेहो बहुत छै, पार्टीसँ सब दिन पार्टीमे लागल रहलै, लेकिन अखन ओसब जे चुनावके क्रममे पार्टी टिकट नहि देलाके कारणसँ वा कहैत जे गठबन्धन सब भेल छै, गठबन्धनमे ओ सीट नहि भेटलाके कारणसँ सेहो उम्मीदवार सब बहुतो नेताजी सब स्वतंत्र उम्मीदवारी देने छथि, बागी भऽ कऽ उम्मीदवारी देने छथि। ओहि क्रममे धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के ख सँ जे नेपाली कांग्रेसके नेता छलथि, विगत 40 वर्षसँ कांग्रेसमे लागल छथि, 61 वर्ष हुनकर उमेर छनि। 21 वर्षके उमेरसँ जे ओ नेपाल विद्यार्थी संघ नेवी संघसँ राजनीतिक यात्रा शुरू कयलथि। तरुण दल होइत नगर सभापति, क्षेत्रीय सभापति होइत जिला सदस्य तक रहि चुकल छथि, लेकिन हुनका जे बेर बेर टिकट वितरणके क्रममे उपेक्षा कयल गेलै, हुनका जे उपेक्षित होइत गेला। ओहि क्रममे एहि बेर प्रदेश सभामे 3 के ख सँ ओ उम्मीदवारी देलथि हँ। हुनका हमसब आइ चुनावी कार्यक्रममे चुनावी चर्चा परिचर्चामे हुनका बजौने छियनि। ओ उम्मीदवारी कथी लए देलखिन हँ, पार्टीके जे निर्णयके विपरीतमे जाकऽ तकर बाद जे आखिर जनकपुरे ओ कथी लए रुकला हँ। धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के ख जे छै से खास कऽ कऽ जनकपुर पड़ै छै आओर जनकपुरे ओ कथी लए रुचला हँ, ओहि विषय सबमे हमसब हुनकासँ बातचीत करब। हरिशंकर शाह छथि, नेपाली कांग्रेसके नेता छलथि हँ कि छथिन, अब हुनकेसँ पुछबनि। अखन ओ स्वतंत्र भऽ कऽ उम्मीदवारी देलथि हँ। हरिशंकर जी, अपनेके स्वागत अछि कार्यक्रम चुनावी चर्चा पर। धन्यवाद। अपनेके बागी उम्मीदवार कही कि स्वतंत्र उम्मीदवार कही? हम स्वतंत्र उम्मीदवार, पार्टी नेपाली कांग्रेस सब बागी भऽ कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देने छी। बागी उम्मीदवार कहल जाय? कहल जाय, एहिमे की दिक्कत? लेकिन बागी होबऽ के अवस्था कते आयल जे नेपाली कांग्रेस जे अपन विद्यार्थी काल, तरुण काल और अखन अपने सबके जे एज से 61 वर्ष मोटामोटी अपने के भेल जा रहल अछि, बुढ़ेस कालमे अपने सब प्रवेश कर रहल छी, पार्टी छोड़ि कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देबऽके कारण की भेल? हम अहाँ जे हमर भूमिका अभी जे हमरा कहली यऽ, हमरा ओहि भूमिकामे सब प्रश्नके जवाब हमरा अहाँके अपने भूमिकामे। हम 40 वर्षसँ जाहि पार्टीके एकटा आस्थामे से जुड़ि कऽ समाजवाद, लोकतंत्र, राष्ट्रीयता से जुड़ि कऽ नेपालके बहुत व्यवस्था चेंज करऽमे हमर तऽ किछु ने किछु भूमिका होतै, नेपाली जनताके भूमिका तऽ है, लेकिन वह पार्टीके जे शीर्षस्थ नेता अपना आपके कहावऽ वाला सभापति जी नेपाली कांग्रेसके नीति विधानके लतियाके दरकिनार कऽ कऽ अगर पार्टीके मे जे अपन खून पसीना लगायल कार्यकर्ताके अगर सीधे दरकिनार करै छथिन तऽ विद्रोह तऽ मनमे होतै। हम हुनकर नेपाली कांग्रेसके विभेदके विद्रोहमे हम अपन उम्मीदवारीके घोषणा केलिए। ओकर अन्यायके विरुद्धमे हम एकटा प्रतिकारके प्रतीकके रूपमे नेपाली कांग्रेसेके साथी सबके प्रतीकके रूपमे हम उम्मीदवारी पार्टीमे राजीनामा दऽ चुकल छी? पार्टीके हमर ऑटोमेटिक राजीनामा भऽ गेलै। पार्टीके राजीनामाके हमरा कोनो, हम स्वतंत्र भऽ गेलै, भऽ गेलै। पार्टीके राजीनामा कोनो जरूरी नहि, हम हुनका कार्रवाई करैके करू। कार्रवाई भऽ गेल, तैयार छै? हाँ, बिल्कुल बिल्कुल। हमरा आब कोनो मोह माया नहीं है। शेर बहादुर देउबा जी सभापति छथिन, हुनकर नेतृत्व जे है से अब हमरा बुझाइए कि बहुत कमजोर है। ओ पार्टीके ऐसा पार्टीके धरातलमे लऽ जथिन, आब ओहि पार्टीमे रहऽके कोनो औचित्य हम नहि देखै छी। अहाँके पार्टीके पूर्व उपसभापति जी समानुपातिकमे गेल छथि। अब जी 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 बिल्कुल। और अपने चुनाव लड़ऽके लेल मारि करि रहल छी? जी जी बिल्कुल। पार्टीके उपसभापति जी हमर समानुपातिकमे गेल छथिन, पूर्व उपसभापति जी जी बिल्कुल। हम चुनाव प्रदेश सभाके लड़ छी, प्रतिनिधि सभामे गेलथिन ना। प्रदेशो सभामे? हम प्रदेश सभा लड़ैके लेल अहाँ तैयार छी? ओ प्रतिनिधि सभामे, ओ सब दिन प्रतिनिधि सभामे लड़ै छलखिन, प्रदेश प्रतिनिधि सभामे समानुपातिक गेलियै और अहाँ प्रदेश सभामे चुनाव लड़ऽ लेल मारि रहल छी। तऽ हमर आब नेपाली कांग्रेसके उपसभापति छथिन, हमर उपसभापति कहाँ रहि गेलथिन? नेपाली कांग्रेस के पूर्व सभापति बहुत केंद्रीय सदस्य, बिल्कुल हम मानै छलियै। अखन मानै छी कि नहि मानै छी? आब नेता तऽ राष्ट्रीय नेता छथिन, हमर नेता कथी नेपाली हुनकरो एकटा नेपाली कांग्रेस में व्यवस्था परिवर्तन में लोकतंत्र के लागू में संहिता गणतंत्र के रक्षा करऽ के लेल हुनकर नेतृत्व तऽ छलै, तऽ हम केना कभी नहि मानबै। की देखल गेल छै जे गठबंधन करी और अपन स्वतंत्र उम्मीदवार के जिताबी, जे विगत में देखल गेलै जी। अहाँ सबके गठबंधन के एकटा घटक दल नेकपा माओवादी केंद्र के पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष कहने रहे जे ओहिठाम कांग्रेसी सब धोखा देलक जनकपुर में हमरा सब, फेर धोखा पैतै गठबंधन के उम्मीदवार? बिल्कुल एहिठाम नहि पचतै हजूर। हम कहै छी नेपाली जनता, जनकपुर के जनता आब एतेक कॉन्शियस, एतेक चेतनशील भऽ गेलै जे अहाँ कोनो नीति नियम अगर लागि दै छियै तऽ ओ स्वीकार नहि करतै। कांग्रेसी तैयार बिल्कुल तैयार नहि है। एहिठाम जनाधार नहि भेल पार्टी के साथ गठबंधन करके लोसपा के एहिठाम टिकट देलकै, आब ओकर लोसपा दै से पहिले मुद्दा विहीन भऽ गेल है। प्रदेश तीनू जीतल रहे। काल्हि की रहै आइ की होतै, काल्हि की होतै आइ की, काल्हि की रहै आइ की है। कांग्रेस अपन जनाधार घुमा रहल छै जेना नहि बुझा रहल अहाँके? हाँ बिल्कुल, एहि कारणसँ जनाधार घुमा रहल अछि। आब कांग्रेस में जान खत्म करि रहल छै बात दू बात, तकरा हमरा हमरा बुझाइए कि जे उपलब्धि अहाँ सन नेता कार्यकर्ता कर रहल छै जे पार्टी छोड़ि छोड़ि के भागि रहल छै, तऽ हम के हमरा की करी, हम मजबूरी है हमरा सबके, हमरा सन सन कार्यकर्ता के विद्रोह करनाइ ई तऽ हम प्रतीक के रूप में पार्टी के मूल्य मान्यता मानै छी कि नहि मानै छी? हम आब पहिले हम मूल्य मान्यता से नहि, हम आब भऽ गेलै, आब आब केना मानबी हम स्वतंत्र, आब हम बुझै छी कि पार्टी में रहबै तऽ मध्य प्रदेश के माने कही अपने स्वार्थी भऽ गेलियै। बिल्कुल, हम मध्य प्रदेश के लेल हम जनता के लोग के कतला वोट देते लोग होय न। आ एकटा बात पत्रकार महोदय विनम्रता पूर्वक अहाँके कहऽ चाहै छी, हम नेपाली कांग्रेस में रहि कऽ मध्य प्रदेश के जे अभी दुरावस्था है, जे एकर पूर्वाधार के कमी कमजोरी है, सारा इंडेक्स उल्टा के देखियौ पूरा देश में मध्य प्रदेश के इंडेक्स बहुत पिछड़ल है। आब एकर पूर्वाधार विकास के लेल, एकर शिक्षा के लेल, एकरा स्वास्थ्य क्षेत्र में काम करे के लेल, एकर प्रशासनिक क्षेत्र बढ़िया करे के लेल सरकार में मधेश केंद्र हमरा स्वतंत्र होना हम बुझै छी कि एकदम अपरिहार्यता है। एकटा चीज कहै छी, कांग्रेस स्वतंत्र भेनाइ अपने के अपरिहार्यता नहीं, अपने के स्वार्थता है। अब वहाँ जब कांग्रेस में काल्हि तक ले हम कांग्रेस के रहले, कांग्रेस के अहाँ के संघ में सरकार है, नेतृत्व कर रहल छी, प्रदेश में अहाँ सहभागी छेबे करी, अन्य अन्य प्रदेश सब में सहभागी छेबे करी, और अहाँ असंतुष्ट होइ छी। हम असंतुष्ट होबे के कारण टिकट नहीं भेल ततबे के लेल असंतुष्ट छी? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। अब की है कि नीति नियम जे है, विधान जे है, पार्टी कहलकै जे हम गठबंधन क क जाय, पार्टी के मूल्य मान्यता भेलै ने जे हम गठबंधन क क जाय, अहाँके गठबंधन मानऽ पड़त ने, अहाँ पार्टी के जो सच्चा सिपाही छी तखन। हम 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 केना मानबै, हम लोसप हम काल्हि तक ले सुन ना, पार्टी जे पढ़ऽ के होइ छै ओहि क्रम में अपने राजनीति में लगलियै, अपने की तऽ बुझऽ पड़लै जे पार्टी के मूल्य मान्यता मानऽ पड़तै, पार्टी के जे हुइप होइ छै से मानऽ पड़तै, से अपने नहि। कहियो काल की होइ छै, देश के लागी जनता के लागी देश जनता होइ छै, पार्टी बड़का नहि होइ छै। माने अहाँके पार्टी जे देश बर्बाद करऽ में लागल है? बिल्कुल लागल है। अहाँके टिकट दऽ देती तऽ देश बनाबऽ में लागि? बिल्कुल नहि। हमरा सन सन बहुते कार्यकर्ता के एहिठाम रेतल गेल है, ओकर सबसाइड कयल गेल है, उनका पाखा लगायल गेल है। एकेटा हमही नहि छियै, बहुत स्वतंत्र भेलियै। अभी अहाँ भूमिका में कहलियै, हम सुनलियै कि अपने तऽ छी, आइ आबि कऽ अपने स्वार्थी बनल जा रहल छी। जी नहि, अभी अपने ही कहलियै सिपाही रहला के कारण से कांग्रेस पार्टी पार्टी रहे कहियो। पत्रकार महोदय जी विनम्रता पूर्वक कनि हमर बात सुनि लेल जाओ। अपने अभी घोषणा के लिए कि बहुत आदमी अमरीबेर बागी भेलियै, स्वतंत्र भेलियै, एकर माने है कि राष्ट्रीय पार्टी कहाँ वाला सब पार्टी के सभापति सब, सब पार्टी के नेता सब बेईमान भऽ गेलै, कार्यकर्ता के नहि देखऽ चाहलकै, जनता प्रति ओकर मुद्दा विहीन भऽ गेलै। 40 वर्ष से अपने के बेईमान नहीं लागल, आइ चुनाव में आबि के अपने बेईमानी लागि गेल। आइ 6 महीना पहिले बाद 10 दिन पहिले बेईमान नहीं लागल, आइ बेईमानी लागि गेल। विद्यार्थी जे होइ छै ने, 10 क्लास में पढ़े चाहे इंटर में पढ़े चाहे एम ए में पढ़े, ओ जहिया परीक्षा के टाइम अबै छै तहिये ओकर जांच होइ छै कि विद्यार्थी पास करलकै कि निकलकै। सरकारी नौकरी 60 वर्ष के उम्र में जाके रिटायर भऽ जाइ छै। अपने आइ प्रतिनिधि प्रदेश सभा के लेल उम्मीदवारी दऽ रहल छी, अपने के ज्ञान नहीं छलै एते दिन से? ज्ञान छलै जे कांग्रेस पार्टी जे मधेसी के नहीं देखऽ चाहे छै, एते मधेसी के मारल के मधेश आंदोलन के क्रम में तहिया अहाँ तऽ चुई शब्द नहीं बजलियै। आइ अहाँ के याद पड़िए जे कांग्रेस पार्टी। हम एकटा बात कहै छी, मधेश आंदोलन भेल रहै तऽ हम नेपाली कांग्रेस के नगर सभापति फर्स्ट विज्ञप्ति निकालऽ वाला व्यक्ति हम छी। हम एहि बात के लेल किनको हिचक नहीं होइए। कृष्ण सिटौला रहे तहिया गृहमंत्री? हाँ रहे, वो अपना पार्टी के नेता है। हाँ रहे। अहाँ सब ज्ञापन पत्र बुझलियै? रहे, ज्ञापन पत्र बुझने रहियै। पार्टी के निर्णय के विरुद्ध में जेना आइ चुनाव लड़ली तहिया तहिया अहाँ गेल रही अहाँ आंदोलन करऽ लेल? आंदोलन हम सब झंडा लगे मधेश आंदोलन में गेल छी, पार्टी के निर्णय कऽ के जिला अहाँ सब तहिया गेल रही, अहाँ सब पार्टी के कह देबै जे ओ आंदोलन बिथोलक के हिसाब से। अब ई तऽ ई अहाँ सबके आरोप है। हम सब लोक हम आरोप नहि, हम नहि, आंदोलन नहि, करब नहि, ये नहि। ना हम बेईमानी नहि करब। हम नेपाली देखब। कांग्रेस, नेपाली कांग्रेस आइ निकलि गेली, एकर ई मतलब ई न है कि हम नेपाली कांग्रेस के पार्टिए न है, नेपाली कांग्रेस किछु नहि कहने। हम अपना मुँह से कमती में नहि कहबै, एहि लेल कि 40 बरस हम लगा दियौ। नेपाली कांग्रेस अहाँके राणा के विरुद्ध में काम केने, पंचायती व्यवस्था के विरुद्ध में काम केले, जनता के अधिकार के लेल 62 63 सब कारखाना खा संविधान- गेलै, सब जनकपुर चोर कारखाना नहि, खा गेलै, लगायत हाँ। दर्जनों कारखाना सब नहि, खा गेलै। कारखाना- सेहो सब कहियौ ने। हमरा ओ कहियौ ने, बहस- आइ ओ नदी नाला सब बेच लेलकै, सेहो सब कहियौ ने। हमरा ओ ओ सब बहस के क्या विषय न जी। हमरा लेल ओ बहस के विषय नहि, हमरा लेल ई बहस के विषय है कि नेपाली कांग्रेस के इतिहास जे है, जी। हमर जहिया ई नेता सब आबि के भ्रष्ट तरफ भ्रष्टाचार के नियंत्रण करऽ के चाही, खुद ओहिमे चुरलुम अपना डूबि गेलै। अपने से एक- लेकिन हमर जे अपने से- अपने नेपाली से- कांग्रेस के अपने पूर्वज जे सब छलियै ओ सब अपने जे ईमानदार अपने जे छथिन, हुनका सबके हम हिनका प्रेरणा से नहि, अपन- हम बीपी कोइराला के प्रेरणा से अपने हम- स्वतंत्र उम्मीदवारी देलियै, ताहिके लेल हम अहाँसँ एकटा क्वेश्चन की पूछै छी जे आइसँ 5 दिन पहिले कांग्रेस पार्टी बड़ नीक छलैए आ काल्हि परसूमे नॉमिनेशन भेलै, आ आइ अहाँके कांग्रेस पार्टी खराब भऽ गेलै। जी, खराब अहाँके भऽ टिकट गेल। नहि भेटल तऽ नहि नहि नहि, ओ विधि विधान के मीच के जनता अथी विधि हमर विधान तऽ सब पार्टी के वही हिसाब से भेल छै। नहि, सब पार्टी के जे नेकपा एमाले सेहो जनता समाजवादी पार्टी के बहुते सीट देलकै है। तकर बाद अहाँके की कहै छै, कांग्रेस से सबसे बेसी सीट लेनही है, माओवादी केंद्र वही में छै, माओवादी नेकपा एस वही में छै, आ ई लोकतांत्रिक समाजवादी लोसपा वही में गेलै, 5 दलीय गठबंधन जनमोर्चा अहाँके वही में, एम्हर ई दूटा दल मिलके एकटा गठबंधन बनल छै। जे गठबंधन जे गठबंधन जे अहाँके जे हिसाब से बनल छै ओहिमे तऽ हेतै ने जे ई केकरो सीट भेटतै केकरो नहि भेटतै, बिल्कुल। ओहिमे असंतुष्टि दऽ कऽ अपने जे उम्मीदवारी दऽ देलियै अपने के तऽ निश्चित रूप से ओ स्वार्थ नजर आबि रहल। हमरा एकटा बात कहल जाओ अपने जी। कि एहि गठबंधन से देश के की फायदा है, जनता के की फायदा है? बहुमत के सरकार बनतै। बहुमत के सरकार बनतै तऽ शेरबहादुर देउवा प्रधानमंत्री बनतै, चाहे आरजू देउवा प्रधानमंत्री बनतै, 90 टा बनतै। सीट लेलकै तऽ तऽ सरकार तऽ नहि ओ ई बनतै, संख्या लेलकै यऽ तऽ एहिसँ की होतै? शेरबहादुर देउवा के व्यक्तिगत स्वार्थ के कारण हम अपन जीवन अर्पण कऽ दियै? आरजू देउवा के प्रधानमंत्री बनबऽ के लेल कार्यकर्ता के हत्या भऽ रहल है, माने अहाँ- देखैत रहियै। माने एते दिन से विधि विधान के पार्टी के- मानि लतिया के एते नेपाली दिन- कांग्रेस एते बीपी दिन से- कोइराला जे एते चीज दिन के से ई कुर्बानी कहल देने। जाय जे एते दिन से हरिशंकर शाह जी पार्टी के लेल काज करै छलखिन हँ, हाँ, पार्टी के और लेल। काल्हि परसू में जे नॉमिनेशन करेलखिन तऽ आब अपना लेल काज पार्टी के लेल हम काज करै छलियै हजूर। जी। हम शेर बहादुर देउवा के व्यक्तिगत स्वार्थ पूरा करऽ के लेल हम अपन पसीना नहि नहि बहाबऽ के लेल तैयार छियै। ई तऽ दोसर कार्यकाल छै सभापति के लेल। जी छै। तो टेक्निकल गेल हेबै, महाधिवेशन महाधिवेशन प्रतिनिधि तऽ अपनहु छी। नहि, नहि छी। नहि छी, लेकिन जे महाधिवेशन प्रतिनिधि होतै ओ सब हाँ, तऽ बना बनबे लेलकै। करतै। ओ चल खेल कऽ के बनल, ताकत के यूज कर प्रधानमंत्री रहथिन। परसू तक 4 दिन तक तऽ सेहो अपनहु के बुझक हाँ। चाही ने, जे दिन अहाँ अपने के नहि आब- भेलै ताहि दिन तऽ कहक चाही ने हम पार्टी से राजीनामा दै छी, राजीनामा देली ने बागी भऽ के उम्मीदवारी दै छियै, जेना विगत में स्थानीय तह के चुनाव में देखल गेल बिल्कुल छै। राजीनामा हमरा सबके ऑलरेडी भऽ जाइ छै, लेकिन हम- विगत में तऽ देखने छी हम राजीनामा दैत। राजीनामा ओ बाजार के साथ पत्रकार सम्मेलन एना कऽ है के कि- राजीनामा एना देलकै। है, मेयर जे साहब के अच्छा, जे अपने के- रहै अपने के मेयर चुनाव- साहब के जे रहै ने, तऽ ओ नगर सभापति रहथिन, बहाली बहाली वाला। हम अभी पार्टी के कथू नहि छी। पार्टी के किसी नहि, हम अपने पार्टी के विगत में चुनावी एजेंडा की सब है? चुनावी एजेंडा हमर मध्य प्रदेश के पूर्वाधार विकास, शिक्षा के स्तरोन्नति, एहिठाम भ्रष्टाचार के नियंत्रण। दोसर बात ई है कि ई खास कऽ मध्य प्रदेश जे है, कृषि आधारित प्रदेश है, एहिठाम खाद के लेल, अन्न के लेल, पानि के लेल, बिजली के लेल एहिठाम के जनता के एहिठाम सब चीज संपन्नता भेला के बावजूदो एहिठाम के जनता जे रोजगार नहि पा रहल है। बच्चा एहिठाम जन्मै छै, पोसाइ छै, पलाइ छै, तेल लगै छै, जाँच पीछ होइ छै, आ ओ जवान जे होइ छै तऽ ओकरा खाड़ी मुल्क में जाए माने हम सब ई बुझै छै हरिशंकर शाह जी बिल्कुल, ओहि पर हमर दिमाग केंद्रित। जो जीती छथिन तऽ मधेश भवन से, मधेश भवन में जे एखन जनकपुर चोर कारखाना लिमिटेड के प्रांगण में जे मधेश प्रदेश सरकार के जे ओहिठाम जे ऑफिस सब छै ओहिठाम से हटि जेतै जनकपुर चोर कारखाना संचालन। नहि नहि, हम एहि पक्ष में नहि छी। तऽ रोजगार हम के- बिल्कुल हम रोजगार के- रोजगार के बिल्कुल बात सुनू। चलिए, रोजगार के तऽ रोजगार होतै वही बिल्डिंग में रोजगार होतै से जरूरी नहीं है। एहिठाम मल खाद के फैक्ट्री खोलू, तऽ मल बीड़ी खाद- सिगरेट बेचनाइ काम हम सरकार के नहीं, मधेश सरकार बीड़ी सिगरेट नहीं बेचतै। नहि बेचतै। नहि, हम ओकर विरोध करबै। बीड़ी सिगरेट बनाबऽ वाला ओहिठाम काम दू केला हजार करतै, ओ बेसी मल रोजगार के नहि शिक्षा छलै। के हब बनतै, मेडिकल कॉलेज खुलतै। एकटा मेडिकल कॉलेज चलाय नहि भऽ पाबि रहल है अहाँ सब बुते। हम सब नेताजी करबै। सब अहीं सब जा जाके ओहिठाम विरोध कऽ कऽ के ओहिठाम विभिन्न प्रकार के यूनियन संगठन बना के ओहिठाम के जे मेडिकल कॉलेज वएह- ओकरा बर्बाद कऽ रहल छी अहाँ सब। वएह नीति परिवर्तन करऽ के लेल हरिशंकर शाह के जरूरी है ओहिठाम मध्य प्रदेश केना सरकार। करबै? नीति बनबै, बाहरी नियम उम्मीदवार बनबै। छी, स्वतंत्र उम्मीदवार छी, बहुमत तऽ रहत नहि, सरकार तऽ बनत नहि अहाँके। जनता रहती हमरा साथे, जनता जनता रहला से की होतै? ओहिठाम तऽ बहुमतीय प्रणाली है ना अहाँके। बहुमतीय प्रणाली तऽ हम बहुमत एजेंट अहाँ कतऽ से लबै बहुमत? अहाँ एजेंट स्वतंत्र उम्मीदवार। मुद्दा पर बहुमत होइ छै। बहुमत अहाँके पार्टी मुद्दा वाला पर होइ अहाँके छै। केना बहुमत दऽ देत से हमरा कनिका कहू। पार्टी वाला के कोन जरूरी है? मुद्दा के बहुमत, मुद्दा इशू होबक चाही ने। अहाँके इशू है, इशू अहाँ अगर मुख्यमंत्री बनि सकै छियै? केना नहि बनि सकै? केना बनि जेबै अहाँ मुख्यमंत्री? अरे बाबा, मुख्यमंत्री जेकर बनै बेसी के- सांसद रहतै से ने मुख्यमंत्री बनतै। मुद्दा जकरा पास रहतै भऽ सकै, संभावना है, बनि नहि सकै छै लेकिन संभावना रह ओकरो रहै छै कानूनसँ, नियमसँ, संविधानसँ, विधानसँ। ओ केना नहि बनि सकै छै? दुई या दुई भन्दा बढ़ी दल भन्दा बढ़ी सांसद ले, विधायक ले, कते एगो व्यक्ति मुख्यमंत्री हुन सकने, प्रधानमंत्री देश को हुन सकने, ई तो वैधानिक अपना बात है। सबके जे अगर संविधान मान में लो छै, अपना सबके संविधान में मुख्यमंत्री गठन करऽ के, मंत्रिमंडल गठन करऽ के जे प्रक्रिया छै, बहुमतीय प्रणाली छै, जेकर सबसे बेसी सांसद हेतै से मुख्यमंत्री बनतै। होतै। अहाँके कतऽ से आयत? तऽ हमरा नहि होतै से अहाँ केना सोचि लेली केना नहि होतै? अहाँ ओकरा स्वतंत्र उम्मीदवार छी। स्वतंत्र छी, भऽ सकै छै। केटा स्वतंत्र उम्मीदवार होतै जीत कऽ एतै मधेश प्रदेश? अमरी बेर पार्टी के जनता 60टा? देख लेलकै। 60टा? पार्टी के लहर, अमरी बेर पार्टी के कैंडिडेट सब बहुत कम जीतल। जे स्वतंत्र उम्मीदवारी है, अहाँ कहली है कि स्वतंत्र उम्मीदवारी बागी उम्मीदवारी के बेसी बिगबिगी है। अमरी बेर नेपाली, मतलब नेपाली कांग्रेस लगायत अन्य दल जे राष्ट्रीय दल सब है ओकर विभेद के कारण ओकरा माने ई विरुद्ध में कहल जाय जे ओकरा स्वार्थी विरुद्ध में सबके- राजनीतिक दल के माने विरुद्ध ई कहल स्वतंत्र जाय- उम्मीदवारी। माने एना के बुझल जाय स्वार्थी सबके अखाड़ा बनि जेतै मधेश प्रदेश सरकार। ए स्वतंत्र उम्मीदवारी स्वार्थी का अखाड़ा नहीं, स्वतंत्र आइ धरि उम्मीदवारी। अहाँ कांग्रेस के कार्यकर्ता चलिए, यहाँ स्वतंत्र भऽ के एलियै जे हमरा टिकट नहि देलक, हम स्वतंत्र उम्मीदवारी दऽ देब। राजनीतिक आस्था के आधार पर देश के व्यवस्था परिवर्तन करे के लागी एकटा दल के, राजनीतिक दल के जे सिद्धांत होइ छै, जे विचार होइ छै, ओकर फॉरवर्ड करऽ लागी कार्यकर्ता ओकरा शरण में जाइ छै, बुझियौ ओकर सहारा लै छै, देश के व्यवस्था परिवर्तन होइ छै। निर्वाचन तकर बाद जे है से प्रणाली देश के अवस्था परिवर्तन करऽ के लेल दल के कोनो जरूरी नहीं हजूर। हम कहै छी अपने के व्यवस्था परिवर्तन करऽ के लेल पंचायती व्यवस्था से लड़ऽ के लागी, हाँ, कि एकटा राणा से लड़ऽ के भरखरे लागी। एगो चीज तऽ एकटा घटना अपने के याद होत, नागरिकता विधेयक। हाँ। प्रतिनिधि सभा प्रदेश राष्ट्रीय सभा दुनू सभा से बहुमत से पारित भऽ गेलै। देखियौ। पारित नहि भेल। नहि भेल। कतऽ बहुमत से भेल चीज पारित नहि भेलै। अहाँ राष्ट्र- सिंगल आदमी कथी कऽ लेबै सिंगल कहू तऽ? लड़बै, आवाज उठेबै, जनता के बात रखबै। हमर काम कोन है? हम जनता के प्रतिनिधि पूरा होबै, हेतै? जनता के पूरा हेतै? पूरा केना नहि हेतै? आ पूरा हेतै नहि हेतै से बात नहि गारंटी। जे पार्टी वाला के बेसी सीट आबै वाला छै जनता ओकरा केना नहि वोट देतै? अहाँ कथी लए वोट देत? जब अहाँ ओकरा बाते उठा कर रहि जेबै, बात अहाँ उठा- सिगरेट फैक्ट्री संचालन नहि करबै, अहाँके हम बात बीड़ी सिगरेट बेचऽ वाला काम नहि अहाँ करबै। करब कथी? हम माल बात माल खाली खा के रखियौ। फैक्ट्री खोलबै, हम अहाँके कृषि के बिजली के फैक्ट्री खोलबै, बिजली उत्पादन के हम कोन बात नदी? करबै। नदी एहिठाम न है तऽ बिजली लबै कतऽ? ओहिठाम कथी कहै छै, पंपिंग सेट के ओहिठाम जे इंडिया से लाबऽ पड़ै छै। हम अन्न के भंडार बनबै एहिठाम मधेश केना? प्रदेश। केना? कृषि जन्य कृषि व्यवसायीकरण करबै। केना? कृषि के उपजऽ वाला खेत में अहाँके पानी पहुँचैयौ, ओकरा सुविधाजनक केना मॉल दियौ। पहुँचेबै? नदी में पानि नहि छै, अहाँ कतऽ से पानि पहुँचेबै? केना नदी पानि? में दिन प्रतिदिन पानि के सतह घटल जा रहल छै। ओकर कारण, मुख्य कारण है चूरे पहाड़ के संरक्षण करियौ, चूरे पहाड़ के अहाँके पहाड़ संरक्षण लग में जाके ओहिठाम लाठी लऽ के ठाढ़ रहबै जे पहाड़ पर से तू एकोटा गिट्टी नहि लऽ जो, एकोटा बालू नहि लऽ जो? बिल्कुल। एहिठाम ना ओ नियम करै छै, कानून करै छै, ओ देश के प्रशासन करै छै। मधेश प्रदेश जे है से कृषि जन्य प्रदेश है, एहिठाम रोजगार के कोनो कमी नहीं है अगर व्यवसायीकरण कर देल जाए। ई बात केला नहीं बुझै छी अहाँ- हम बुझलियै, हम बुझलियै। अहाँ करबै केना से हमरा कहू ने, हमरा नहि कहू, हमरा- जनता के कहू। जनता अहाँके टीवी जनता के हम देख ई रहल कहऽ है। चाहै छी, हमरा पास भूगोल है, हमरा पास श्रम है, हमर श्रम विदेश जा रहल है, हमरा पास भूगोल भी है। हम एकटा बात दावी के साथ कहै छी कि एहिठाम ई भगवान प्रकृति जतेक शक्तिशाली उर्वर भूमि हमरा सबके देले संसार में कतौ नहि है। एहिठाम चिड़ै चुनमुन बकुला होय, कौआ होय, हमरा सबके गाछी जे होइ छै, पीपल के गाछ होय चाहे बर के गाछ होय, हमरा सबके ईंटा पर उपजै छै। संसार में कतौ एहन नहि देखल गेलै चिड़ै चुनमुन जे ओहिठाम बी कोनो रूप में अगर बिया छोड़ि दै छै अपने तऽ ओहिठाम एकटा- गाछ उगि अपने जाइ छै। तऽ एकटा हमरा चीज बड़ जमीन में एकटा चीज अपने बड़ नीक कहलियै, बड़ नीक अपने के जमीन, लेकिन अखन एकटा चीज एकर कहलियै, व्यवस्थापन लेकिन करबै। अखन एकटा बात, हथिया नहि बरसलै तऽ धान जरि रहलै खेत में। वो है, वो है। अहाँ सिंचाई के व्यवस्था केना करबै से कहू। सिंचाई के व्यवस्था के बहुत ग्राउंड वाटर है, सिंचाई के ग्राउंड व्यवस्था- वाटर, ग्राउंड में तऽ बाजार में अहाँके छै, फागुन अबिते अहाँके कल में पानी सूखि जाइ छै, कतऽ ग्राउंड वाटर हम छै? बात सब बुझलियै, अहाँके पानी लाबऽ पड़तै। आइ कतऽ से धरान लेबै? के स्वतंत्र मेयर ओहूठाम पानी नहि छलै हजूर। तऽ कतऽ से लेबै अहाँ? आ पानी ओकरा लाबऽ पड़तै। प्रमाण छलै। हमर कोसी है कि ना है, कमला है कि ना है? कमला से लेबै? बिल्कुल। कोसी से लेबै? बिल्कुल। बागमती है कि ना है हमरा प्रदेश में? ओकरा जे है से अहाँके पानि लाबऽ, पानिके स्रोत है हमरा पास न है, पानि सिंचाईके पानि तऽ कमतीमे है, हम बिजली उत्पादन नहि कऽ सकै छी अभी मानि लिअ, लेकिन हम पानिके स्रोत हमरा खेतमे पर ओकरा कोशिश करऽ पड़तै ने, हमरा तऽ ओकर विधान बनबऽ पड़तै, ओहि एकटा दृष्टिकोण राखऽ पड़तै हमरा उद्देश्य। अहाँ प्रदेश सांसद भऽ कोसीके पानिमे भिड़ लेबै? अरे बाबा, तऽ कोसीके पानि नहि भिड़, बागमती है हमरा पास कि ना है? हमरा पास और अन्य अन्य नदी है कि नहीं, नदी है कि नहीं, रात है कि नहीं? नेताजी सब कोसी है ना इंडिया के दऽ देने। हाँ दऽ देने, दऽ देने, दऽ देने। तैयो छलै एते दिन से अहाँ वही पार्टी में लागल। बिल्कुल, हमरा सबके तो और हम तो व्यवस्था परिवर्तन, व्यवस्था परिवर्तन करबै। पानि अहाँ लऽ के चलि अबै मध्य प्रदेश में, ओहोमे जनकपुर में, धनुषा जिला में लऽ के चलि अबै। पानी के स्रोत तऽ खोजबै ने। कमला नदी पार कऽ कऽ, तकर बाद अहाँके एतेक दर्जनों नदी पार कऽ कऽ कोसी के पानि अहाँ लऽ के चलि अबै। कोसी के पानि, कोसी के पानि एकटा की है, कोसियो में पानि है, कोसियो एकटा नदी है, वही दर्जा के नदी अहाँके कमला भेलै, बागमती भेलै, अन्य नदी के खोजी होती, पानी के स्रोत के खोजी कऽ के अगर जँ हम खेत में पानि पहुँचा दै छी बिजली के मार्फत से या कूलो के मार्फत से, तऽ हमरा पानी के समस्या जब समाधान भऽ गेलै, सब्सिडी दऽ के हम अगर खाद के फैक्ट्री अपने से खोलि लै छी, मल खाद के, हमरा बांग्लादेश आ इंडिया आ रूस आ यूक्रेन तऽ नहि खोजऽ पड़तै। मल कथी से बनै छै? आ मल बनऽ के लागि तऽ ओकर तऽ वैज्ञानिक के बात है, ओ तऽ गैस है, नाइट्रोजन गैस है और कार्बन डाइऑक्साइड जे गैस होते से गैस से मल कथी से बनै छै? मल के फैक्ट्री खोलबै। अरे तऽ मल जनता के ठाड़ा ढांटा वाला, ढांटा वाला केना बात है? एहिमे तऽ ओहिके लागि एकटा विज्ञ सबके टोली बनतै। मल के फैक्ट्री सांसद के काम है, मल के हमर काम है, सुनू हमर काम है, हम सांसद बनबै तऽ हमर काम है मल के फैक्ट्री खोलऽ, हम ओकर पूर्वाधार देबै, हम जमीन देबै, मध्य प्रदेश जमीन देतै, ओकर विज्ञ आब ओकर घर केहन बनतै, शिक्षा के की आब ओ तऽ ओकर ओकर घर बनतै, ओ तऽ मल वाला बात नहीं है। शिक्षा के की अपने के योजना से कहू? शिक्षा के योजना जे अभी है हमरा सबके सरकार, हमरा सबके विद्यालय तऽ है जी, विद्यालय हमरा सबके पूर्वाधार तऽ है जी, आ पूर्वाधार के व्यवस्थापन के खाली कमी जी, ओकर रेगुलराइज होते। माने अखन के जे स्थानीय सरकार सब छै स्कूल के बढ़िया से बढ़िया से करै छै, लेकिन अहाँ अभी तकर बादे स्कूल सब नहीं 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 चलि रहल छै। बिल्कुल ई बात हम नहीं कहली, स्कूल चलि रहल है, ओकर पूर्वाधार जे विकास है, जतऽ कतहु मानि लू क्लासरूम न है, कतहु पूर्वाधार न है, तो स्थानीय सरकार के काज। हाँ, तो स्थानीय सरकार काज, ओहिमे हमरा सबके टेवा पहुँचबै, शिक्षा के स्तर बढ़ेबै, बढ़ेबै केना बढ़ेबै से हमरा सबके सब, हमरा सबके जे है ने मध्य प्रदेश में जँ हम जाइ छी तऽ मधेश के शिक्षा के स्तर जे है अन्य शिक्षा के स्तर अन्य प्रदेश में जे है ओहि प्रदेश के दाजो में हमरा सबके जे अभी जे है से अशिक्षित जनता है। अपने एकटा चीज अपने के स्मरण करा दै छी, जखन अपने के एज 21 वर्ष के रहे अपने नेवी संघ में प्रवेश केलिए, नेवी संघ नेपाल विद्यार्थी संघ में प्रवेश केलिए, और अखने अपने के एज हुई 61 वर्ष। जी बिल्कुल, राजनीतिक यात्रा भऽ गेल 40 वर्ष के। 40 वर्ष में कएटा के शिक्षा स्तर आपने बढ़ा देली जे आप चुनाव जीतला के बादे में हम बिल्कुल बिल्कुल एना है कि पत्रकार महोदय ई व्यक्तिगत काज हम नहीं, हम तो जनता के प्रतिनिधि तैयो तो हेतै ने 2 गो 4 गो 5 गो के हम एना केलिए, हम इंजीनियरिंग में स्कॉलरशिप लेवा देलिए, हम ई केलिए। नहीं नहीं नहीं, ई बात व्यक्तिगत बात है, हम व्यक्तिगत बात में अपना जीवन में किनका कथी कर देलिए, अपने के कहला से कोनो दलित के बच्चा, अपने के कहला से कोनो दलित के बच्चा पढ़ लेने होय, हम दलित के बच्चा पढ़ लेने होय तो वो ई सब तो व्यक्तिगत बात है। अब कते केने होबे कते केने होबे, वो तो राजनीतिक जीवन में सामाजिक जीवन में स्वाभाविक है, कते के बच्चा बीमार भेल होते तो ओहिठाम जाके डॉक्टर तर गेल होबे। अपने के उम्मीदवारी पर हमरा एकटा संदेह है। कहू। अपने के उम्मीदवारी संदेहपूर्ण? हमर उम्मीदवारी संदेहपूर्ण स्वतंत्र छी ताहि के लेल कहै छी। हमर उम्मीदवारी, हम उम्मीदवारी निर्वाचन आयोग में दर्ता करवायल छी, हम उम्मीदवारी के लेल अपन घोषणा पत्र तैयारी कर रहल छी। परमेश्वर शाह के छोड़ के अपने के वोट केला लोक देते? परमेश्वर शाह के लोक देख लेलकै, ओ विकास नहीं कर सकलकै। जनकपुर एक्सपेरिमेंट के चीज, एक बेर चुनाव जिता दिए दोबारा में हरा दिए, दोबारा में वो विकास नहीं कर सकलथिन, हुनका सब जनता छीन लेने छथिन। तो रोड जे बनेले छथिन तो खेत में रोड बनेले छथिन, ओ कृषि रोड नहीं बनेले छथिन, प्लॉटिंग करऽ लागि रोड बनेले छथिन। अपने के चर्चा के विषय छलैया, ई विषय परमेश्वर जी के बारे में चर्चा के छलै, ओना हमरा नहीं कहऽ के चाही, प्रतिद्वंदी छथिन, लेकिन वो अपने जब रोड बनेलथिन कहै छै तो खेत सब बनेलथिन लोक के ठेकेदार के फायदा के लागि, प्लॉटिंग करऽ के लागि, जमीन के दाम बढ़बऽ के लागि सारा बजट लगा देने छथिन। तो जनता सब बुझै छै ई बात, हमरा कहऽ के बात हुनकर कमीशन हेतै तो बिल्कुल। आब ओहिके पछाड़ी की स्वार्थ है वएह जनता। रोड में खेत में प्लॉटिंग, हाँ प्लॉटिंग, प्लॉटिंग करबै से कहू। आ बिल्कुल प्लॉटिंग हम जनता के लेल करबै बाबा, हमरा प्लॉटिंग, हमरा ने खेत है ने पछाड़ी, हमरा ओ ओहन हम कोनो तेहन विचार अपने खेत में वो नहीं कऽ लेने हेथिन ने, कहने हो आप पता पता नहीं। अब सब जनता के जे आवाज है जे अहाँ कतऽ प्लॉटिंग करबै जीतला? हम नहीं करबै। हम वही बात के विरुद्ध में हम अपन उम्मीदवारी दिलिए स्वतंत्र से। तऽ हम अहाँके भ्रष्टाचार के मल- नियंत्रण में मल मल हम फैक्ट्री आब ओते खुलत नहि। कतला तऽ अकेले अकेले जा रहल छी, स्वतंत्र भऽ कऽ बड बेसी तऽ 10-5 सीट लायब, ओहिसँ बेसी लाबऽके अवस्था नहि। पार्टी वाला सब पूरे के पूरे कब्जा कऽ के धऽ लेने, अहाँ आबि नहि रहल छी। अमरी बेर मुख्यमंत्री। अमरी बेर जे है से वो अवस्था नहीं होता। अमरी बेर स्वतंत्र के ल, बढ़िया शुभकामना अपने के। अमरी बेर स्वतंत्र के बहुत बढ़िया सफलता मिलती है। हमरा जेना पार्टी से सब उबि गेल है, राजनीतिक दल से, जनता से। ल, शुभकामना अपने के। आगामी चुनाव अपने के जे बढ़िए नतीजा दे, हमरा सबके शुभकामना आ शुभेच्छा रहत। अपने जे हमरा सबके आइ समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अखन हमसब बात करै छलियै हँ जे नेपाली कांग्रेसके पूर्व नेता छथि, लेकिन पूर्व अखनी पूर्व कही वर्तमान कही अखन किछु नहि, बागी उम्मीदवार छथि हरिशंकर शाहजी, धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के ख से प्रदेश सांसदके लेल उम्मीदवारी देने छथि। हुनको राजनीतिक यात्रा लम्बे छनि, लेकिन कारण जे गठबंधन सब भेलियै ओहिमे हुनका टिकट नहि भेटलनि। ओ अखन बागी उम्मीदवारी देने छथि, स्वतंत्र उम्मीदवारी देने छनि। चुनाव चिन्ह सेहो अखन धरि नहि आयल छनि। एहि कार्यक्रम चुनावी चर्चा परिचर्चासँ हम संजीव सेहो जयबाक आज्ञा चाहै छी। टीवी टुडे देखैत रही। नमस्कार। धन्यवाद।